आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय में छी, तकर 12 पद सँ लऽ कऽ 18 पद धरिक अध्ययन करब। तहन आजुक अध्ययनक प्रारंभ हमरा सब 13 अध्याय के 12 पदक पढ़ि कऽ कर रहलहुँ हैं। जँ अहाँक लग पवित्र शास्त्र बाइबिल अछि, पवित्र पोथी अछि, तऽ हमरा संगे अहूँ खोलि लिअ। ओ ओहि पशुक सम्पूर्ण अधिकार हुनक सन्मुख में काज में अनैत छलाह और धरती और हुनक रहबला सँ ओहि प्रथम पशुक जिनक प्राण घातक घाव नीक भऽ गेल रहनि पूजा कराबैत छलाह। प्रकाशनक पोथी 13 अध्याय तकर 12 पद। ओ ओहि प्रथम पशुक सम्पूर्ण अधिकार हुनका सन्मुख में अनैत छलिक। ध्यान दियौक, आर समस्त घृणित वस्तु हुनका सन्मुख में एहि रीति सँ परोसैत छलिक जे धरतीक निवासी ओहि प्रथम पशुक आराधना करबाक हेतु कहैत वा हुनक आराधना करबाक लेल हुनका बाध्य कऽ दैक। ई बात जिनक मृत्युक घाव नीक भऽ गेल रहनि। ध्यान दियौक, जिनका मृत्युक घाव लागल रहै मुदा ओ नीक भऽ गेल रहै। दोसर जंगली पशु के प्रथम पशु सँ कोनो बेसी संवेदनशील अधिकार नहि भेटल रहनि जे हुनका एकटा उप सेवक बना सकैछ, मुदा ओ हुनका सँ कोनाक बेसी सेहो रहैत छथि। हुनका लग मे वह शक्ति छनि। ई दोसर जंगली पशु एकटा प्रकाशनक आंदोलन के अगुवाई कऽ दैत अछि जे एकटा बरसिंघाक जकाँ लागैत अछि, जे प्रकाशनक पोथी मे तकर 17 अध्याय मे एहि बातक विषय मे बतायल गेल अछि। ओ तऽ एकटा झूठा कलिसिया अछि जे महाकलेशक काल मे जाइत अछि। एहिठाम एकटा झूठा कलिसिया के बात आबैत अछि जे महाकलेशक काल मे जाइत अछि। यूहन्ना तऽ ओहि कलिसिया के अर्थात ओहि कलिसियाक रूप मे सेहो स्वीकार करबाक लेल तैयार नहि छल, अर्थात ओ नहि छथि कि हुनका एकटा कलिसियाक रूप मे स्वीकार कयल जाय। ई तऽ एकटा व्यभिचारिणी कहाबैत अछि। एहि सत्यक लऽ कऽ अर्थात एहि सत्यक कलिसिया जे अखन कलिसिया के छोड़ि देने अछि, जे मसीह के दुल्हिन कहाबैत अछि, मुदा अहाँक लग मे एहिठाम अंतिम धूर्तक दर्शन भऽ रहल अछि जे अपना लग मे समस्त प्रकारक के मानवीय मुखौटा के पहिरने छथि, अर्थात ऊपर सँ संपूर्ण रूपेण ओ एकटा नीक मनुख लागैत छथि आ मानवता के मुखौटा पहिरने छथि, मुदा अंतर्मन हुनक प्रभुक संगे नहि छनि। झूठा भविष्यवक्ता संसारक किछु एहन आराधना करबाक लेल भेंट करताह। प्रथम जंगली पशु जे तृष्णा सँ भरल छलाह, अर्थात तृष्णा सँ भरल राजाक रूप मे प्रस्तुत कयल गेल छथि, जे पापक मनुख छथि, अंतिम संसारक निरंकुश शासक छलाह। एहिठाम दोसर दुख देबयवला दोसर पशु के प्रस्तुत कयल गेल अछि जे प्रथम पशु के ऊंचा उठाबैत जतऽ लोक हुनक आराधना करऽ लागने आ जिन्हक मृत्युक घाव अर्थात जिन्हक मृत्युक घाव नीक भऽ गेल रहनि। ई अजगर एहि बातक उजागर कऽ दैत अछि। ई दुनू पशु चंगा करऽवला के अर्थात चमत्कार करऽवला काजकर्ता कऽ रहल छथि। दोसर गप मे एना बाजि सकलहुँ हेँ कि ई पशु एकटा चंगा करऽवला काजकर्ताक रूप मे काज कऽ रहल छथि। ई बड पैघ झूठ अछि, बड पैघ अजगुत अभिव्यक्ति अछि और यह तऽ ई संसार के भरमा दैत अछि। ओ बड पैघ पैघ चिन्ह देखाबैत अछि। दोसर गप मे ओ बड पैघ पैघ चिन्ह देखाबैत छलाह, एतऽ धरि जे मनुखक सन्मुख मे स्वर्ग सँ धरती पर आगि बरखा दैत रहैक। ओहि चिन्हक कारणे जिनका ओहि पशु के सन्मुख मे देखेबाक अधिकार ओकरा देवल गेल रहनि, ओ धरती के रहऽवला के अर्थात मरबाबैत छलाह और धरती के रहऽवला सँ कहैत छलाह जे झाड़ पशु के तलवार लागल रहनि, जे मेल छथि और मूरत बनाउ आ तकर बातक लऽ कऽ आगाँ बढ़ू। एहि बातक अहाँ देख सकैत छी प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय के 14 पद में। तकरा बाद हमरा लोकनि ओ बड पैघ चिन्हक देखाबैत छलाह जाहि सँ ओ आगि सेहो बना सकैत रहैत, जाहि सँ ओ स्वर्ग सँ बाहर भऽ कऽ एहि धरती पर मनुखक आँखिक सन्मुख मे आबैत आ ओ जे पशु छथि हुनका दुनिया देखेबाक लेल एकटा चिन्ह देबल गेल छनि आर ओ पशु तरवारक देखा कऽ पवित्र रहबाक विषय मे कहैत छथि। झूठा भविष्यवक्ता अचंभा और चमत्कारक करता छथि, अर्थात ओ काजकर्ता थिकाह। हमरा सभक प्रभु झूठा भविष्यवक्ता सँ सावधान रहबाक लेल बहुत पहिनहिए वादा कऽ चुकने छथि, बता चुकने छथि, बहुत पहिनहिए बाजि चुकल छलाह। ओ एहिठाम बतौने छथि कि झूठा भविष्यवक्ता सँ सावधान रहब। बेर बेर एहि बातक पवित्र पोथी बाइबिल मे बतायल गेल अछि जे स्वर्ग सँ आगि उतारि देतैक, जेना कि हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी मिश्रण थिकाह आ तहन फिरौन बुद्धियार मनुख आ एहन सहपाठीक लऽ कऽ हमरा सभक सन्मुख मे उपस्थित होइत छथि जे नीक नीक मनुख के सेहो बहका सकैत अछि। आर ओ तऽ आब मिश्र के जादूगरक बजाबैत छथि, ओ सब सेहो ठीक वही तरह कयलाह, किएक तऽ ओ समस्त मनुख के अपना लग आनि कऽ हुनका ठगबा के प्रयास कऽ रहल छथि। हटा देने रहथि हुनक वास्तविकता के आ सम्पूर्ण बातक के एम्हर ओम्हर कऽ के देखाबैत रहथि। ओ सब साँपक बिनु छथि, अर्थात साँप जे चलाक कहल गेल अछि पवित्र बाइबिल में, हुनके जकाँ व्यवहार कऽ रहल छथि। मुदा हारूनक लाठी ततऽ ओहिठाम से कतऽ गेलैक, अर्थात के निगल गेल छलैक? हमरा लोकनि एहि बातक देखै छी निर्गमनक पोथी 7 अध्याय के 11 आ 12 पद में। आ तहन फिरौन पंडित सबके आ टोना करऽवला सबके बजौलथि आर मिस्रक जादूगर सब आबि कऽ अपन अपन तंत्र मंत्र सँ ओही तरह कयलाह। ओ सब सेहो अपन लाठी के डालि देलथि आर ओ सेहो एहिठाम अजगर बनि गेलैक, मुदा हारूनक लाठी हुनक लाठी के लील गेलैक। एहि बातक हमरा लोकनि निर्गमनक पोथी 7 अध्याय तकर 11 और 12 पद में देखै छी। एहिठाम बताओल गेल अछि जे कोना ई बात संभव थिक। दोसर शब्द में ओ सब बड़ चतुर जादूगर रहैत आर हम विश्वास करै छी जे हुनका सभक लग में शैतानिक शक्ति सेहो रहनि आर एहि पशुक अंतिम काल में सेहो शैतानिक शक्ति प्राप्त भऽ जाइत छनि। अर्थात एहिठाम अंतिम काल में जय बातक एहिठाम प्रकाशनक पोथी हमरा लोकनि देखै छी हुनको सभक लग में शैतानिक शक्ति आबि गेल रहनि। हमरा सब मत्ती रचित सुसमाचार तकर 3 अध्याय के 11 पद में एहि तरह पढ़ै छी, हम तऽ पानि सँ अहाँक मोन फिरेबाक बपतिस्मा दै छी, मुदा जे हमरा बाद आबऽ वाला छथि ओ हमरा सँ शक्तिशाली छथि, हम हुनक जूती के उठाबऽ वाला जोग नहि छी। अर्थात हम हुनक जूतियों को उठाबऽ जोग नहि छी, ओ अहाँक पवित्र आत्मा और आगि सँ बपतिस्मा देता। मत्ती रचित सुसमाचार 3 अध्याय के 11 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। यूहन्ना बपतिस्मा दाता खास कऽ कऽ एहि बातक कहै छथि जे हुनका आगि सँ किछु मतलब नहि रहनि, मुदा ई झूठा भविष्यवक्ता नहि छलाह। मुदा झूठा भविष्यवक्ता ओ नहि निकसलाह, किएक तऽ हुनका जे आज्ञा देवल गेल छलनि तकरे ओ पालन कऽ रहल छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि लोक एकटा नकलची बनै छथि। आजुक युग में एलियाक नकल ओ सब करऽ जा रहल छथि के तऽ झूठा भविष्यवक्ता सब। झूठा भविष्यवक्ता आगि सँ खेल करता जाबे देर हुनका आगि के झील में नहि डालि देवल जेतनि। देखियौ प्रकाशनक पोथी 19 अध्याय आ तकर 20 पद के। संसारक एहि विधा में लेबल जाइत अछि आपाद में जे परमेश्वरक चुनल छथि आ ओ सब जे हुनक छथि ओहि सभक ओ एम्हर उम्हर कऽ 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 देतनि। अर्थात जे लोक परमेश्वरक छथि ओ शैतान हुनका सभक एम्हर उम्हर करबाक प्रयास करथिन, मुदा झूठा भविष्यवक्ता सब एकटा मूरत बना कऽ अपना हाथक काज देखौतैत जे पापक मनुख एहि तरहक होइत। आकारक लेल ग्रीक शब्द अछि एई कोन, जकर अर्थ होइत अछि ओकरे जकाँ ओही तरह, आ जे पैघ उत्पादन अछि ओ थिक प्रथम पशु जे मृत्युक घाव के नीक कऽ देने रहैक। ई तऽ बड़ रुचिकर अछि जे प्रभु यीशु मसीह अपन एहि धरती पर अपन देही के उपस्थित कऽ रहल छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह अपन देही सहित एहि धरती पर उपस्थित भऽ कऽ मनुख जाति के निदान कयलथि। संकेत एहि बातक दिस सेहो एहिठाम कनि थिक, मुदा ई संकेत एहिठाम देवल गेल अछि कि मनुख के सावधान रहबाक जरूरत थिक। मुदा मसीह विरोधी के जकाँ मसीह विरोधी के तरह एकटा आकारक यरूशलेमक मंदिर में राखल जेतैक। आर हम विश्वास करै छी जे ओ तऽ अपन विधा के एहिठाम बतावल गेल वही रीति सँ आगाँ बढ़ताह। मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के 15 पद के अहाँ कने देखियौ। एतद जहन अहाँ वे उजाड़ वाला घृणित वस्तु के जिनक चर्चा दानियल भविष्यवक्ता के द्वारा भेल छल पवित्र स्थान में ठाढ़ ठाढ़ भेल देखब, अर्थात तकरा नहि बुझि पायब। एहि बातक अहाँ देख सकैत छी मत्ती रचित सुसमाचार तकर 24 अध्याय के 15 पद में। आर यह तऽ मोटा मोटी ओ मसीह विरोधी के स्वरूप थिक। एहिठाम मोटामोटी मसीह विरोधी के स्वरूप के देखा देवल गेल अछि। हमरा सब विश्वास कऽ सकै छी जे ओ मसीह विरोधी छथि, किएक तऽ हुनका अंदर में, हुनका सानिध्य में, हुनका व्यक्तित्व में मसीह के प्रति कोनो प्रेम दिखाई नहि पड़ैत अछि। तकरा ओहि पशु के आकार में प्राण ढलबाक अधिकार देवल गेलनि। ध्यान दियौक, तकरा ओहि पशु के मूरत में प्राण देबाक अधिकार देवल गेलनि जे पशु के मूरत बजा लाबेक आर जतेक लोक एहि पशु के मूरत के पूजा नहि करेक तकरा मरवा देक। ओ छोटका बड़का धनिक कंगाल स्वतंत्र दास सभक दहिना हाथ पर हुनक माथा पर एकटा छाप करा देल गेल। एहि बातक अहाँ देखैत छी प्रकाशनक पोथी 13 अध्याय के 15 आर 16 पद में। हम 16 पद के देख रहल छलहुँ हैं, कने हमरा संगे देखियौ। ओ छोटका बड़का धनिक कंगाल स्वतंत्र दास सबके दहिना हाथ पर बा हुनक माथा पर एकटा छाप करा देलनि। एहि बातक अहाँ 16 पद में देखलहुँ। आ जे ओकरा छोड़ि कऽ जिनका ऊपर छाप अर्थात ओहि पशुक नाम बा हुनक नामक अंक होइक आ केओ लेन देन नहि कऽ पाबैक। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय के 17 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम बड स्पष्टताक साथ ओहि बातक स्पष्ट कयल गेल अछि। हुनका ओहि पशु में प्राण देबाक अधिकार देवल गेलनि। जे एकटा मूरत छल तकरा लेल ग्रीक शब्द अछि पेनिओएमा, जे जंगली पशुक आकारक विषय में कहैत अछि। एकटा अलग प्रकारक आकार छल। एसाया और समस्त भविष्यवक्ता एहि बातक कहैत छथि जे आकार बाजि नहि सकैत अछि, अर्थात संत पौलुस सेहो एहि बातक विषय में बखान कयने छथिन। मुदा एहिठाम एकटा आकार अछि जे बाजतैक, अर्थात जे बाजि सकैत अछि। अहाँ की सोचि सकैत छी एहनो अनर्थ शैतान कऽ सकैत छथि, एहनो अचंभा के काज ओ कऽ सकैत छथि? पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक कहैत अछि कि ओ कऽ सकैत छै। अर्थात ओ सब समस्त संसारक वैज्ञानिक सभक सेहो बजा कऽ बजताह जे एहि आकारक कने देखियौक, और वैज्ञानिक सब सेहो रिपोर्ट देताह जे ओ सब बाजि सकैत अछि आ जे किछु हम बाजैत छी से ओ बुझि सकैत अछि। जे किछु ओ बाजैत तकरा ऊपर ओ काज कऽ सकैत अछि। हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हेँ एकटा बाजे वाला मूरत के, अर्थात जिनका लग में बाजैक शक्ति छनि, आर तहने एकटा चमत्कार कहल जेतैक। ई तऽ ओ बात अछि जे समस्त संसारक कारण बना देतैक, जे घुरि कऽ और आगाँ आ पाछाँ ओहि मूर्तक लोक करऽ लागतैक। ओ कहतैक अहाँ एहि मूर्तक के पूजन करू। ओ अब धर्म आ विवाह आ चंदा कऽ कऽ सब बातक कऽ देतैक। ई तऽ एहिठाम कयल गेलैक, किएक तऽ ओ पशु वाणिज्यक चिन्ह भऽ जेताह। यूहन्नाक दिन में एहि बातक बड नीक रीति सँ स्पष्ट कयल गेल छलैक। ओहि काल में अगुआ सब चिन्ह दऽ कऽ जानल जाइत छलाह और गुलाम अपन मालिकक चिन्हक द्वारा जानल जाइत छलखिन। आर ओ सब जे केओ आन मंदिर सँ जुड़ल रहैत छलाह, ओ सब केओ अपन मंदिरक देवी देवताक रूपे जे चिन्ह हुनका देवल जाइत छलनि तकरे कारणे ओ चिन्हल जाइत छलाह कि ओ के छथि, अर्थात हुनक चिन्ह सँ हुनका लोग जानैत छलनि। यूहन्नाक काल धरि ई व्यवस्था ओहि राष्ट्र में जतऽ ओ रहैत लागू रहैक, मुदा ओहि प्रक्षेत्र में सेहो ई बात लागू छलैक। जिनका हम सब सेवा करैत छलहुँ हेँ ओ के छथि? प्रभु के एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में कहैत छथिन, ओ तऽ प्रभु छलाह। ओ सब केओ यहूदी छलाह जे एहिठाम एहि बातक एहि रीति सँ बतौने छलखिन, अर्थात जे पातक द्वारा जानल जाइत छथि, अर्थात गाछ अपन पातक द्वारा जानल जाइत अछि कि गाछ की थिक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख रहलहुँ हेँ जे एकटा चिन्ह छल। हमरा सभक युग में एकटा समाचार पत्र अछि जे एकटा लेखक लिख कऽ एहि बातक बताबैत छथि शीर्षक दऽ कऽ कि हमरा लोकनि एहि काल में रहैत छी जाहि काल में मनुख स्वयं कऽ अपन नंबरक द्वारा चिन्ता कि हमर नंबर की थिक। गिनतीक द्वारा जिंदगी ई कहैत अछि जे हमरा सभक बहुत किछु होबाक जरूरत थिक। ओ एहि तरहक बाजने छलाह। हमरा लोकनि किछु हद तक देखैत छी कि बात पूर्ण भेलैक, अर्थात सरकार एहि तरहक एकटा चिन्ह दऽ देतैक आ समस्त लोक ओहि चिन्हक आधार पर घुरतैक फिरतैक। हमरा अहाँ एहि बातक लग गलत नहि बुझब, किएक तऽ आजुक जाहि युग में हमरा लोकनि रहि रहल छी एहि तरहक व्यवस्थाक आरंभ बहुत ठाम शायद भऽ गेल अछि, जेना कि हमरा जानकारी थिक। ई तऽ भविष्यवाणीक पूरा भेनाइ नहि अछि, मुदा ई तऽ पक्का अछि जे भविष्यवाणी एक समय पर अवश्य पूरा होइत। पशुक की चिन्ह होइत, अर्थात हुनक चिन्ह की छनि, ई तऽ हमरा सभक जनबाक लेल नहि देवल गेल अछि, हमरा सभक नहि बताओल गेल अछि। मुदा ई बहुत व्याख्याता सब एहि रीति सँ एहि बातक कहैत छथि, हुनका कहबाक लेल सेहो एहिठाम बताओल गेल छनि, अर्थात ओ रोक सकैत छथि जे ई के छथि। जंगली पशु और तकर पदनाम। ज्ञान तऽ पहिने अछि जिनका लग में बुद्धि छनि, ओ एहि पशुक अंक के जोड़ि लियौक, किएक तऽ ओ मनुखक अंक अछि और हुनक अंक 666 छनि। प्रकाशनक पोथी 13 अध्याय तकर 18 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि हुनक अंक, हुनक गनती 666 छनि। एहिठाम बुद्धि अछि आ जिनका लग में समय छनि ओ पशुक संख्या के गण लेक, किएक तऽ मनुखक संख्या अछि और हुनक संख्या छनि 666। 666 हुनक संख्या भेलनि। एहिठाम बुद्धि अछि। ई तऽ एकटा व्यंग्यात्मक अभिव्यक्ति लागैत अछि। प्रभु के एकटा महान दास कहै छथिन कि हमरा तऽ ई एकटा व्यंग्यात्मक अभिव्यक्ति लागैत अछि। ई तऽ एहि पदक ऊपर बहुत दिन सँ अपन विचार विमर्श वा अभिव्यक्त करबाक प्रयास केने छथि, तकर रास्ता निकालने छथि। ओ एहि बातक एहि पदक संख्या शताब्दी सँ लागू होइत अछि। ग्रीक भाषा मे एहि संख्याक बड़ नीक इंतजाम कयल गेल अछि। अर्थात जेना कि अहाँ मानि सकलहुँ हैं, हेको सियो जे 600, तकरा बाद हरोकेटो जकर अर्थ होइत छै 60, आ तकर बाद मे हॉक्स जकर अर्थ होइत अछि 6। अर्थात एकटा गणितीय संख्या तऽ प्रत्येक शब्दक संगे लागू अछि, मुदा हमरा सभक तकरा ओहिठाम एहि विधा मे देखबाक अछि, जाहि बातक एहिठाम बड़ स्पष्टता के साथ बतौने छथि। किएक तऽ जे संख्या पशुक देखाई पड़ैत अछि आर एकर अर्थ ओहि दिनक लेल बाट जोहबाक संबंध मे कहैत अछि, अर्थात ओहि दिनक लेल बाट जोहबाक संबंध मे कहैत अछि। आर हम ई नहि विश्वास करैत छी जे ओ एखनो प्रकाशन मे नहि छथि वा हुनक प्रकाशन एखनो नहि भेल छनि। ई संख्या तऽ एकटा बड़ छोट टा बातक विषय मे बताबैत अछि जे मनुखक दिमाग के बहुत बेसी दुविधा मे आनि दैत अछि। हम तऽ बाजब कि एकटा दुविधा के प्रदर्शन थिक। बहुत लोक ई खेल खेलबाक इच्छा राखैत छथि। हमर मित्रवर, अहाँ नहि जानब तऽ ई कोना के हैत। जाबे धरि अहाँ महाकलेशक काल मे नहि जायब ताबे धरि अहाँ एहि बातक अनुभूति के नहि कऽ सकलहुँ हैं। मुदा जतेक लोक प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ लेने छथि, हुनका महाकलेशक काल मे जयबाक जरूरत नहि छनि, जेना कि पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि ओ तऽ प्रभु के छथि आर महाकलेश आबै सँ कने काल पहिनहिए कलिसिया के ठाम सँ उठा लेबल जेतैक। मुदा हम तऽ सलाह देब जे एहि संख्याक लोकक खोजे मे अपन काल के बर्बाद नहि करू। बहुत लोग एहि संख्या वाला लोकक खोजे मे एम्हर उम्हर समय बिता रहल छथि। ओहि स्थान पर हमरा सभक आवश्यकता थिक जे प्रभु यीशु मसीह के प्रस्तुत करी आर ओहि तरह हमरा सभक जनसंख्यात्मक रुकाव नहि रहत। अर्थात हमरा लोकनि ओहि संख्याक लऽ के कोना के बढ़ब ई बात नहि, मुदा हमरा सभक ओहि बातक दिस ध्यान देबाक जरूरत नहि अछि। ध्यान देबाक की जरूरत अछि कि प्रभु के बातक विषय मे लोकक बताबी, सुसमाचार सुनाबी, एहि मे अपन समय के बिताबी। जिनका सभक महाकलेशक काल दऽ के जेबाक छनि, तहन ई के जानैत अछि ओहि पशुक संख्या कतेक छनि। बहुत स्पष्टताक साथ एहि बातक नहि बताओल जा सकैछ। हम तऽ ओहि पशुक नंबर जानबाक लेल चिंतित नहि छी। प्रभु के एकटा महान दास कहै छथिन कि हम तऽ ओहि पशुक नंबर जानबाक प्रयास नहि कऽ रहलहुँ हैं आर हम धन्यवादित छी जे हमरा ओहि काल मे रहबाक जरूरतो नहि अछि, किएक तऽ हमर पक्का विश्वास अछि कि हम प्रभु पर विश्वास राखै छी, एतद हम ओहि काल मे नहि रहब। हम तऽ बहुत बेसी धन्यवादी छी जे हम एहि बातक जानै छी जे प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता बनि गेल छथि। बेकार हमरा एम्हर मसीह विरोधी के खोजबा मे अपन काल बितेबाक जरूरत नहि थिक, किएक हमरा लोकनि फालतू काल एम्हर उम्हर बितायब। जतेक काल भेटल अछि ओतेक काल प्रभुक भक्ति मे, हुनक भजन मे आ हुनक सुसमाचारक प्रचार मे लागल रही। वास्तविकता मे आवश्यकता एहि बातक अछि। हम तऽ मसीह के जानऽ चाहैत छी। हमहूँ पौलुसक तरह ई बातक बाजऽ चाहैत छी कि हम मसीह के खोज रहलहुँ हैं, हम हुनका लग पहुँचल छी कि नहि। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ फिलिपियो पोथी 3 अध्याय तकर 10 पद मे एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बताओल गेल अछि, जाहि सँ हम हुनक और हुनक मृत्युंजय के सामर्थ्य के और हुनका संगे दुख में सहभागी होयबाक मरम के जानी और हुनक मृत्यु के सनातन के प्राप्त करी। एहि बातक हमरा लोकनि फिलिपियो पोथी 3 अध्याय के 10 पद में देख सकलहुँ हैं। आजुक युग में हमरा सभक लेल यह एकटा मात्र काज अछि आ ई काज बड़ सकारात्मक हैत। एहिमे अहाँक समय वा हमर समय बेकार फिजूल नहि जायत। हमरा सब बहुत काल फिजूल में गप मारे में, दूसरा के सताबे में बिता दैत छी। ओहिसँ नीक रहत कि हमरा लोक नीक बातक लेल अपन काल बिताबी। कतेक नीक रहत जँ अहाँ कोनो एहन काज करी जाहिसँ अहाँक समाजके, अहाँक देशके फायदा भऽ रहल अछि, तहन अहाँ जरूर करियौ। ओ अछि जे प्रथम पशु एकटा मनुख छथि। ई हमरा शिक्षा दैत अछि जे हमरा सभक मनुखक ऊपर विश्वास नहि करबाक चाही। ध्यान दियौक, ई बात सेहो हमरा सब गोटेक सिखाबैत अछि कि हमरा सभक मनुखक ऊपर विश्वास करबाक नहि चाही। और यह बात प्रभु यीशु मसीह एहि तरह कहैत छथिन। यिर्मयाहक पोथी तकर 17 अध्याय 5 पद सँ लऽ कऽ 8 पद धरि एहि बातक बताओल गेल अछि। यहोवा एना कहैत छथि, शरापित छथि ओ मनुख जे आदमीक ऊपर भरोसा राखैत छथि आर ओकर सहारा लैत छथि, जेकर मोन यहोवा सँ भटकि गेल छनि। यिर्मयाहक पोथी 17 अध्याय के 5 पद बड़ स्पष्टताक साथ कहैत अछि कि जे केओ मनुख पर विश्वास राखैत छथि ओ मनुख शरापित छथि। एतद हमरा सब गोटे के अपन प्रभु पर, अपन परमेश्वर पर अपन हृदय सँ विश्वास रखबाक जरूरत अछि। ओ निर्जल देशक आ तकर आधार में गाछ बना दैत छथि, अर्थात जतऽ कोनो असरा नहि रहैत अछि ओहिठाम पिता परमेश्वर गाछी लगा दैत छथिन, गाछे नहि जे निर्जल आ निर्जर बना कऽ भूमि के जे निर्जन अछि तकरो ओ बहुत नीक वा सुखदायी बना दैत छथिन। अर्थात धन्य छथि ओ मनुख जे यहोवा पर भरोसा राखैत छथि आ जे परमेश्वरक अपन आधार मानि कऽ अपन जिंदगी चलाबैत छथिन। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँ से विदा लैके बेरा भऽ गेल अछि। दोसर दिन दोसर कार्यक्रम में पुनः अहाँ से भेंट हैत। ताबैत यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।